मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई नव कड़ी छै ई केन्द्रित छै श्री हरिमोहन झा जीके ऊपर। श्री हरिमोहन झा आजुक सूत्रधार छथि। हिनकर रचना सब कए गोट एहिसँ पहिले हम अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ पटल पर, अहाँ सबके पसिन पड़ैए। तऽ आइ जे हिनक एकटा हम रचना राखि रहल छी, एहि रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, आइ लेल जाउ हिनक एकटा रचना जनाना आ भूत। जनाना सबके बेसी भूत लगै छै, पुरुषके भूत बहुत कम लगै छै आ जनानेके बेसी भूत लगै छै। तऽ एहिपर मे हरिमोहन बाबूके ई एकटा रचना छै, सुनल जाउ। खट्टर कका भाँग धो कऽ पसबैत रहथि। हमरा संग एक अपरिचित व्यक्तिके देख पुछलथिन, हौ ई के छथुन? यदि ककरो हाथमे कुश देखी तऽ कुशल नहि। हम कहलियनि, खट्टर कका, राति बथैया वालीके भूत लागि गेलनि, हुनके झाड़क हेतु आयल छथिन। ई बड़का भारी ओझा छथि, 12 वर्ष कामाख्यामे रहि कऽ मंत्र सिद्ध कयने छथि। खट्टर ककाके हँसी लागि गेलनि। बजला, ई तऽ स्वयं भूत छथि, जकरा पर चढ़थिन तकर निस्तार नहि। ओझा तरङ्ग कऽ बजला, हम की अपना मने एलहुँ कतहु जाइ छी? जे बजबैत अछि तकरा ओहिठाम हम जाइ छी। खट्टर कका पुछलथिन, अहाँ लोकके एना ठकै छियै किया, से ने कहू, के ठकै छियै यौ? ओ ओझा बिगड़ि कऽ कहलथिन, अहाँ हमरासँ नहि लागू, हम मंत्र जनै छी, मंत्रसँ की की नहि कऽ सकै छी। खट्टर कका उत्तर देलथिन जे बेस, तऽ हम एकटा जोंक अहाँके लगा दै छी, हम एकटा जोंक अहाँके लगा दै छी, अहाँ जतेक मंत्र जनै छी सब पढ़ि कऽ ओकरा भगाउ, छोड़ा दियौ, हाथसँ नहि छुअ देब, मुदा हाथसँ हटबऽ नहि देब। यदि कतबो हिंग क्लिंग केने ओ छोड़ि दिया तऽ हम बुझब जे अहाँके मंत्रमे शक्ति अछि। हम कहलियनि, खट्टर कका, ई अखरियल छै, हटता नहि। खट्टर कका बजला, बेस, ओहि जामुनक गाछमे एकटा घोरनक छत्ता छै, ताबत सएह उतारि कऽ धोतीके बीच राखि दहुन, हँ एखन मंत्रक परीक्षा भऽ जेतनि। जे बड़ मंतरिया छै तऽ ओ घोरनसँ बचि जाउ, हिनका धोतीके फाँड़मे राखि दै छियनि। ई रङ्ग ढङ्ग देख ओझा ओहिठामसँ घसकि गेला। गुरु घण्टालसँ भेँट भऽ गेल छलनि आइ। हम कहलियनि, खट्टर कका, ई कहै छथिन जे बथैया वालीके देहपर जिन चढ़ल छनि। खट्टर ककाक ठोर पर मुस्की आबि गेलनि। सोटा कुण्डीमे भाँग रगड़ैत बजला, हौ ठीठर भरि जन्मक रोगिया, डाँड़मे बातरस धेने ठीठरके, ताहिपर बुढ़ारीमे दोसर बियाह कए एकटा हैथनीके उठा आनलक। तखन आङनमे जिन नहि पहुँच जानि तऽ तहन के पहुँचतनि? जिन पहुँच गेलनि तऽ ई कोन भारी बात छै, पहुँचबे करतनि। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ तऽ सब बातमे हँसिएमे उड़ा दै छियै। खट्टर कका बजला, हँसीके बाते ठीके गौ, नहि बुझै छह, हँसिएके बात छियै। जकरा शरीर नहि सेहो हमरा लोकनिक स्त्रीगण पर चढ़ि जाइत छै। कह तऽ भूतके कोनो शरीर नहि छै आ ओहो हमरा लोकनिके स्त्रीगण पर चढ़ि जाइत छनि। अबलक बौ सबक भौजाइ। भूतोके एहि देशमे देवर बनबाक सेहन्ता होइ छनि। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ भूत नहि मानै छियै? खट्टर कका, हौ हम भूत भविष्य वर्तमान तीनू मानै छी, पूर्ण भूत, सामान्य भूत, संदिग्ध भूत, सब भूत मानै छी। हम कहलियै, से भूत नहि, अहाँ तऽ व्याकरणवला कहऽ लगलियै। खट्टर कका, तखन कोन भूत? हम जे भूत लोकपर चढ़ि जाइ छै। खट्टर कका एक क्षण सोचि कऽ बजला, हँ सेहो भूत मानै छी, ओहो भूत मानै छी, हमरा लोकनिक माथ पर सरिपे भूत चढ़ल अछि। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ व्यंग करै छी, परन्तु पद्म पुराणमे देखियौ जे कतेक रास भूतक वर्णन भेल छै। खट्टर कका भाँगमे मरीच मिलबैत बजला, वएह भूत तोरा माथ पर मे बाजि रहल छौ, बड़का बड़का पंडितक कपार पर ई भूत चढ़ल रहैत छनि। जहाँ किछु पुछहुन कि फलाँ ठाम लिखल छै। आन आन देशमे नव नव आविष्कार कऽ रहल अछि लोकसभ, हमरा लोकनिक आँखि पर पुराणक जाला अखन तक मकर जाला हमरा सबके आँखि पर चश्मा बनि कऽ ओ मकर जाला अछि, छाड़ने अछि। हम कहलियनि खट्टर कका, एक दिन हमरो देशमे बहुत रास विज्ञान छल, हमरो पुष्प विमान छल, अग्निवान छल। खट्टर कका बिच्चेमे टोकैत बजला, फेर वएह भूत बाजि रहल छौ तोहर, फेर वएह भूत बाजि रहल छौ तोहर, भूतक भूत। हाथी चलि गेल आ घंटी लए कऽ हम कहै छी हमरो बाबाके घंटी छलए, परन्तु हम हाथमे सिक्कड़ नेने छी आ एक दिन हमहूँ हाथीवला छलहुँ, हमरो बाबाके हाथी छल। आब से की से ने देखू, आब की छी तकरा ने देखियौ। सूती खर तर आ सपना देखी 9 लाख खा कऽ, रस्सी जरि गेल आ एहिठाम नहि जरैत अछि। आन आन देश हिमालयके चोटी पर चढ़ि गेल, एवरेस्ट पर चढ़ि गेल। आ हम खाइमे पड़ल बजै छी जे एक दिन हमरो पुरखा चढ़ल छलाह। आन आन देशक आँखि भविष्य पर छैक आ हम भूत दिस मुँह फेर कऽ बैसल छी। ई भूत जान छोड़ा तखन ने आगाँ बढ़ी। हम कहलियनि खट्टर कका, अहाँके भूत प्रेतमे विश्वास नहि अछि, परन्तु कतेको लोक अपना आँखिसँ देखैत अछि, कतेकोके तऽ भूत खिहारैत छै। से कोना होइ छै यौ खट्टर कका? ई ने बात ई ने कहू। खट्टर कका एक चुटकी सौंफ भाँगमे मिलाबैत बजला, हौ ओ थिकै भाइके भूत, डरक भूत। अज्ञानताके कारण अन्हार रातिमे सुनसान गाछीके बीच कोनो चोर वा कोनो झाड़के भूत मानि कऽ कतेक गोटे गायत्री मंत्र जपय लगै छथि। कृष्णाभिसारिका के यक्षिणी बुझि हुनक धोती ढील भऽ जाइत छनि। मस्तिष्क विकारसँ केओ प्रलाप करैत अछि तऽ केओ भूतक बकनाइ भऽ गेल, केओ चुपचाप आङनमे पजेबा कपटा बरसा देलक तऽ ओ प्रेतक उपद्रव भऽ गेल। रातिमे चौरक बीच फास्फोरस चमकल तऽ ओ राक्षस भऽ गेल। साँप नहि देखा पड़ल तऽ भूतसप्पा भऽ गेल। आगि कोना लागल से ज्ञात नहि भेल तऽ ब्रह्माग्नि ओकरा कहै छियै। हौ ई सब सब अविद्या, अविद्याक अन्धकार थिकै। रज्जी यथा हेम भ्रम भ्रम। हम कहलियनि खट्टर कका, अहाँके अलौकिक बातमे विश्वासे नहि अछि, अहाँके ई सब बात पर विश्वास कहाँ अछि? परन्तु औखन एहि देशमे तेहन तेहन गुणी छथि जे कर्ण पिशाचके वशमे कए परोक्षक बात जानि जाइ छथि, मंत्र द्वारा पिलही कटैत छथि, चित्ती कौड़ी फेंक कऽ साँपके नचबैत छथि, बट्टा चलाके चोरके पता लगा लै छथि, बेताल सिद्धि कए कऽ जे चाहै छै से बेताल सिद्धि कए कऽ मँगा लै छथि। एतबे नहि, ओ लोकनि मंत्र द्वारा मारण, उच्चाटन, वशीकरण सभटा कए सकै छथि। खट्टर कका जोर जोरसँ भाँग रगड़ैत बजला, फूसि बात, यदि एहिमे एकोटा सत्य रहितै तऽ हम मुसरे ढोल पिटा दितहुँ। पिलहीके दवाइ वा इंजेक्शनमे जे देशक करोड़ों करोड़ों टाका बाहर जाइए से बचि जैता। सरकार खुफिया पुलिस हटाके बट्टा चलेबाक महकमा खोलि दिता। सिंचाई मंत्री पुरस्चरण द्वारा वर्षा करवा लितथि। महामारीके समयमे डिस्ट्रिक्ट बोर्डक चेयरमैन महामृत्युंजयके पाठ करबैत त्र्यंबकं यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम। प्रधानमंत्री रेडियोके स्थान पर एकटा कर्ण पिशाची राखि लितथि। परराष्ट्र नीतिसँ जे काज नहि चलतनि ओ मोहन वा उच्चाटनके प्रयोगसँ सिद्ध भऽ जैतनि। पलटनक मदमे ओतबा जे खर्च होइत अछि से बचि जैता। कोनो देशक सेना आक्रमण करिता तऽ एक झुण्ड तांत्रिकके ठाढ़ कऽ देल जैतनि, ओ हुम फट स्वाहा कऽ के सभटाके भगा दितै, एके बेरमे स्वाहा कए दितै। अथवा तेना कऽ स्तम्भन कऽ दितियनि जे आगाँ बढ़िए नहि सकै छलाह, अथवा तेहन वशीकरण कऽ दितियनि जे लड़ब छोड़िके हमरा सबके पैर जाँता लगिता। हौ ई सब तऽ बड़का बात छै। हम एकटा साधारण परीक्षा कहै छियौ तोरा, गौरसँ सुनिह। यदि अपना देशक तांत्रिक के वशीकरणके दावा छै तऽ पहिने बरक बाप परमे एकर प्रयोग किया नहि करै छथिन, ओ कए कऽ देखथुन। यदि ओ बेटाके दाम मङ्गनाइ छोड़ि देथिन तऽ हम बुझब जे तंत्र मंत्र सबटा सफल अछि, नहि तऽ एकरङ्गा ओ लाल ठोप सबटा व्यर्थ। हम कहलियनि खट्टर कका, ओझा आइ राति भूत झाड़थिन, ताहि खातिर बहुते वस्तु चाहियनि हुनका। उनटा सरिसो, कारी बाछीके गोबर, तेलिया मसानक भस्म, श्याम कर्ण घोड़ाके नाङरि, ताहि सभक जोगाड़मे गेल छथि। खट्टर कका भाँगक गोला बनबैत बजला, एकरे नाम छै सुच्चा पाखण्ड। ई तऽ सबटा सुच्चा पाखण्ड छियै। भला उनटा सरिसो आ भूत पड़ेबाक कोन कार्यक्रम सम्बन्ध छै से हमरा कनि बुझा कऽ कहऽ। हम कहलियनि खट्टर कका, तंत्र मंत्रक रहस्य गुप्त होइत छैक, तेँ आधा रातिके एकान्तमे बथैया वालीके भूत झाड़ल जेतनि। खट्टर कका डंटा पटकैत बजला, क्रोध आबि गेलनि, एकर नाम थिक गुंडपानी, तू नहि बुझै छह, एकर नाम छियै गुंडपानी। आन आन देशक विद्या डंकाके चोट पर चलैत अछि, आँय, आ हमरा सभक विद्या कनफुसकीमे रहि जाइत अछि। हौ, चोर कतहु इजोतसँ है? आँय, ठक विद्या अंधकारेमे चलै छै। पाश्चात्य विज्ञानके देखक जे कोनो कोना सोन जकाँ प्रकाशमे चमकैत छैक। ओ रेडियो बाहर करैत अछि तऽ सम्पूर्ण पृथ्वी पर खिरा दैत अछि। परन्तु अपना देशक कोनो पंडितके ई विद्या जँ हाथ लागल रहितनि तऽ नहि जानि कतेक आडम्बर पसारितथि, कहितथिन जे सोझे बैकुण्ठसँ आकाशवाणी आबि रहल अछि, अहाँके पितर बाजि रहल छथि। यजमानके सचैल स्नान करा, अहोरात्र उपवास करा, शुभ नक्षत्रमे सुवर्ण धेनु दान करा, अमावस्या रातिमे एकान्त श्मशानमे लऽ जाके कोनो मुइल लोकक स्वर सुना दितथिन आ सिद्ध बनिके भरि जन पुजबैत रहितथि। जँ ई आविष्कार सब अपना देशके मे भेल रहितौ, पंडित सब केने रहितौ। रेडियोके चण्डीके मूर्ति बना एकरंगासँ झाँपि यक्ष पिशाचक मंत्र पढ़ि अक्षत सिन्दूर छीट यथार्थ वस्तु पर तेहन आवरण चढ़ा दितथिन जे केओ असली भेद बुझबे नहि करिता आ मरबा काल चुपचाप अपना बेटाके कानमे गुप्त मंत्र दए हुनको सिद्ध बना दितथिन पंडित सब। हम कहलियनि खट्टर कका, अहाँ मंत्रके पाखण्ड बुझै छियै की? खट्टर कका भाँग घोटैत बजला, हौ, मंत्रक अर्थ थिकै उचित परामर्श। यदि तोरा पेटमे कृमि छौ तऽ हम विचार देबौ जे बाय बिडंग खा, परन्तु यदि हम तोरा कहियौ जे पेटमे एकटा गुलरीके गाछ जनमि गेलो अछि तऽ ई तऽ पाखण्डे ने भेल, एकरा हम की कहबै? आ तोहीं कह। यदि कहियौ जे ओ गाछ कटबाक हेतु एकटा जप करऽ पड़त तऽ ई तऽ महापाखण्ड भऽ गेल। यदि कहियौ जे ओहि जपके फलित करै हेतु थोड़ेक ऊँटक नकटी, बिलाड़िक गाँजी, बादुरक काँची, भगजोगनीक नेरी तथा 5 भरि स्वर्ण चाही तऽ ई महापाखण्ड ने भेल हौ। एहि प्रकार महापाखण्डी समाजमे सिद्ध तांत्रिक आदि नामसँ पुजबैत छथि। लोक 108 श्री हुनका नाममे लगा हुनका अंगुष्ठक पीबैत छनि, यानी पैर धोइ कऽ पीबैत छथि। हमर बस चलए तऽ सोझे 420 दफा लगा देबनि। खट्टर पुराणक एकटा श्लोक सदा स्मरण रखिह, तांत्रिका मंडिकाश्चैव हस्तरेखा विशारद भूत वक्ता भविष्यज्ञ सर्वे पाखंडिना स्मृता। हम कहलियै खट्टर कका, तंत्रो अहाँके जाले बुझना चाहैत अछि। खट्टर कका भाँगमे चीनी दैत बजला, हौ, असली मंत्र तंत्र थिक रसायन शास्त्र, जकरा केमिस्ट्री कहै छै, रसायन शास्त्र भेल। दू वस्तुक संयोगसँ एगो तेसर वस्तुक आविर्भाव भऽ जाइ छै। एहि विज्ञानसँ आन देश एतेक उन्नति कऽ गेल हँ, परन्तु एकरे नकल पर झूठ फूस आडम्बर पसारि माटिके चीनी, पानिके घृत, तामके सोन बनेबाक ढोंग करब ठकपनी थिक। एहि छल विद्याके धूर्तगण तंत्रक नामसँ प्रसिद्ध केने छथि। अमुक नक्षत्रमे अमुक मंत्र पढ़ि अमुक लेप लगा लिअ तऽ अदृश्य भऽ जायब। हौ बाउ, जँ ई सत्य रहितै तऽ हम रेलवेमे डेरा खसा दितहुँ। टीटी जखने आबितै टीटीआइते रहि जाइते। हम ठाम परमुण्डे फलाहार चलै, सबठमा हमर परमुण्डे फलाहार चलितै। नित्य मलाइएमे भाँग छानितहुँ, ककरो सासुरमे जाके मलपुआ खोटि अबितहुँ। एहन तंत्रक आगाँ लोकतंत्रके के पुछतै तहन? आँय, हम कहलियनि खट्टर कका, ओझा बथैया बालीके हेतु एकटा यंत्र बना रहल छथिन। खट्टर कका भाँग घोरैत बजला, ओकरा यंत्र नहि खडयंत्र कहक, खडयंत्र कऽ रहल छथिन। असल यंत्र थिक मशीन। यंत्र द्वारा आकाशमे उड़ि जाउ, पतालमे चलि जाउ, पहाड़ उड़ा दियौ, समुद्र बान्हि दियौ, पानि बरसा दिअ, बिजली चमका दिअ। आओर ई सबटा यंत्र यूरोप अमेरिका बाहर केलक अछि। बुझलक? बुझह तऽ यंत्र रूपी बेताल ओकरे सिद्ध भेलै। यंत्र खेत जोतैत छै, चाउर कुटैत छै, भानस करैत छै, कपड़ा बुनैत छै, कपड़ा धोइत छै, भार उठबैत छै, पंखा होंकैत छै, गीत सुनबैत छै। हमरा लोकनिके जाहि यंत्रक काज पड़ैत अछि तऽ सबटा ओकरेसँ मङ्गैत छियै। आ बदलामे हमरा लोकनि कोन यंत्र दैत छियैक? एतुका पण्डितसँ आ पारे की लगतनि, आर बहुत करता तऽ एकटा केश उखाड़ि कऽ ताममे मरबाके पठा देथिन जे लए सिद्धदाता यंत्र इएह छियौ। हम कहलियनि खट्टर कका, तहन भूतक मंत्रमे अहाँके विश्वास नहि अछि? खट्टर कका बजला, असलमे जे पूछऽ तऽ भूतक मंत्र एहि देशक लोक जनिते नहि अछि। भूतक मंत्र जनैत अछि पाश्चात्य देश, पश्चिमी देश। छिट्टी जल पावक गगन समीरा, एहि पाँचो मूलके ओ तेनाके अपना वशमे केने अछि जे सब काज ओकरासँ लऽ रहल अछि एखन। आ हमरा लोकनि नकली भूतक फेरमे पड़ि उल्टा सरिसो खोजने फिरै छी। हम कहलियनि खट्टर कका, अहाँ पाश्चात्य विज्ञानक समर्थक छी, परन्तु आधुनिक विज्ञान लोकके बाहर दिस लऽ जा रहल अछि। खट्टर कका बिसैत बजला, हौ रामायण महाभारत की लोकके सृष्टि दिस लऽ गेल छलै? हौ युद्ध सब युगमे होइत आयल अछि, परन्तु तकर दोख विज्ञानके नहि दहक। यदि केओ तेज सरौतासँ सुपारी नहि कतरि अपना नाकेके कतरि लिअ तऽ एहिमे सरौताके कोन दोख? हम कहलियनि खट्टर कका, पाश्चात्य सभ्यता भौतिकवादक मृग मरीचिकामे पड़ल अछि, परन्तु हमरा लोकनिक पुरखा ज्ञानी छलाह, तेँ ओ लोकनि सांसारिक ऐश्वर्यके तुच्छ बुझि भौतिक विज्ञानके महत्व नहि देलनि। एहि आध्यात्मिक मनोवृत्तिके कारण औखन धरि इएह धर्म प्राण देश जगत गुरु कहबाक योग्यता रखैत अछि। खट्टर कका बजला, एकरे कहैत छैक एकांग लज्जा परित्यज्यं सर्वर्थ विज्ञेत भवेत। हौ जतऽ एक धूर जमीन खातिर भाय भायमे घेँट कटौबेल होइ छै, जतऽ द्रव्यक लोभे बेटा बेटीके बेच देल जाइ छै, जतऽ घृतक नाम पर चर्बी बेचल जाइ छै, जाहि देशके तू धर्म ताहि देशके तू धर्मप्राण कहै छह? धर्म देखबाक हो तऽ यूरोप अमेरिकामे सँ घुमि आबऽ गऽ जा, जहाँ रेलमे साबुन तौलिया पर्यन्त सुरक्षित रहैत छैक, जातीय चरित्र सराही ओकरा जकरा दोकानमे सँ 1-7 बरखक बच्चो शुद्ध घृत कीन कऽ लऽ आबि सकैत अछि। ओकरा शौचालयमे जतबा सफाइ रहैत छै ततेक तोरा सभक भोजनालयमे नहि रहैत छौ। ई बात तऽ खट्टर कका कहलखिन सही। जेना अंग्रेज अपना टेम्स नदीके रखैत अछि तेना हम अपना गङ्गाजीके नहि राखि पेलहुँ हँ एखन धरि। तऽ असली पूजा होइतनि, परन्तु एहिठाम तऽ लोक नदीमे फूल चढ़ाके आ नदी सेहो फिर दैत छनि। सार्वजनिक स्थानक पवित्रताके कोना राखी सेहोटा धर्म हमसभ नहि जनै छी, तखन अनका कोना कोन गुरु मंत्र हम देबै? कहू अपने मन मियाँ मिट्ठू बनैत रहू जे हम छी सभक गुरु गोवर्धन दास। हम कहलियनि खट्टर कका, अहाँके बातमे जुड़ब बड्ड कठिन, परन्तु काल्हि स्वामी आध्यात्मानन्दक व्याख्यान हेतनि जे भौतिकवाद सब अनर्थक जड़ि थिक। खट्टर कका व्यंग करैत बजला, हँ ओ भौतिकवादीके बनावल रेलगाड़ीसँ उतरि, भौतिकवादीके बनावल चश्मा लगौने, भौतिकवादीके बनावल लाउडस्पीकर पर चिचिया कऽ बजता जे भौतिकवादी सभ्यता बड़ अधला थिक, आ हुनक अनुयायी भौतिक कागज पर भौतिक फाउंटेन पेनसँ हुनक वक्तव्य नोट कए भौतिक टेलीग्रामसँ प्रेसमे छपबाक हेतु पठा देथिन। हौ असलमे पूछऽ तऽ हमरा लोकनि निर्लज्ज छी, थेत्थर छी, बेहया छी। खट्टर ककाके भांग तैयार भऽ गेल छलनि। ओ लोटा हाथमे लैत बजला, पाश्चात्य देश पंचमहाभूतके अपना वशमे केने अछि आ हमरा लोकनिक माथ पर मूर्खताक भूत सवार अछि। जखन ई भूत भस्मीभूत हो तखन ने देशक भविष्य बनाय। एहि दुआरे हम भूतनाथक आराधनामे लागल रहैत छी। ई कहि खट्टर कका 2 बूंद शिवजीके नाम पर उत्सर्ग कए घट घट सबटा भांग पीबि गेला। तऽ श्रोतागण, ई एकटा रचना छल हिनकर, केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गहि हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।